दुलारी कथी ले बैठल छी, कथी ले मन मारि के बैठल छी? की बोलो बाज ने तू। तोहर मन छौ जे हम बैठल छियै, जहिया से तू कहली तहिया से दिमाग में बात घूरे छै ने हमरा। हम बैठल छियै। उठ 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 तू। तोरा खातिर चंद्रमा आपस से कभी तू चंद्रमा नीचा क्या देते, नीचा क्या दे। ओ एकटा साधारणी बात, ई राम खेलन संगे बियाह करे वाला बात, ई तो साधारणी बात छी। तोहर मन जो बैठल छै ई ताब कह के ओकरा घर पर जा के बातचीत क्या के आबि रहल छै राम खेलन अखनिका टाइम दे। हाँ आबि रहल छै एते तोरा खुशी खातिर पैसा कौड़ी कोन, धन संपत्ति कोन, ई कोन बात छै? कहै छियौ त बाते नै बुझै। जो न जो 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 तू जा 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 भाईजी। हाँ हम कहलियै आब कतऽ हेतै नहि हेतै। नहि नहि तऽ केना छै भाई? तऽ ठीक छै। तऽ कहना रहियै तऽ हम तऽ टाइम पर चलि एलियै। हाँ हाँ ठीके छै, लेकिन एकटा गप कहै छियौ। हाँ तऽ कहू ने। एकटा गप कहै छियौ। कहू ने। जे तू जे प्यार करै छी हमरा बहिन से नहि? जी खूब दिल से करै छी। हाँ हाँ खूब दिल से करै छी। खूब दिल से, एकदम तन मन धन, तन मन धन से। एकटा गप बुझी तऽ तू यदि बियाह लड़की साथ करै छी कि संपत्ति के साथ? देखो भाईजी वो सीधा बात छै, एकदम सिंपल बात। आखिर में मनुष्य छियै ने हमहूँ। हाँ छी। सबके ने ख्वाहिश रहै छै, सबके ने लौलसा रहै छै, हमरो कोठा वाला घर भेटै, हमरो अनकर संपत्ति भेटै, हमहूँ ऐश मौज के जिंदगी जिय। नहीं बुझलियै? हमरा लड़की आ प्लस संपत्ति दुनू चाही, ताकि हमरो बड गरीबी सहलियै। बुझलियै भाईजी? गरीबी से तंग आबि गेल छी पूरा। मन नहि कहै छै वन माथ उनटि के ताकि एहन ऐसो आराम छोड़ि के, एहन घर छोड़ि के कुछो छी तऽ जमींदार के बहिन छी। एक तऽ लड़की से तू प्यार नहीं करै, तू संपत्ति से करी। देखिए ओहिमे आब जे भाजा यहाँ सोचिए, संपत्ति ओहो चाही, लड़की ओहो चाही, दुनू चाही। जीवैके लागि दुनू चीज के जरूरी पड़ै छै भाईजी। से बात तऽ हम बुझै छियै ने जे जिए के लेल सब कुछ चाही चाही, लेकिन संपत्ति खुद कमा नहीं सकै छी तू। आ कमा ले संपत्ति छै, कमबै के कोनो कतबो जिंदगी भरि नौकरी चाकरी हरबै करबै हेतै 5 कट्ठा किनल। मतलब दुलारी से प्यार के मतलबे या चलो तोरा संपत्ति। एकटा उ बहानो भेलै भाईजी, उ बहाना, उ एकटा भेलै दरिया प्रेम के, एकटा भेलै रास्ता। प्रेम हिसाब से संपत्ति से तोरा प्यार छै। सब बात के जे रे केलू क्या दे बजेबै हमरा? संपत्ति लड़की दुनू चाही। ए लड़कियों संपत्तियों चाही। उ चाहबी न करी। जो तोहर काम भए जेतै, जो भए जेतै ना, भए जेतै, भए जेतै। तोरा मन में जे बात छौ न, हाँ से भए जेतै। लेकिन हे भाईजी बुझले बात ये। हाँ ताहि दुआरे हम जाइ छी। ए ए सुन त, सुन कुत्ता, तो हमरा से प्यार नहीं करै छली ना? हाँ तोरा से प्रेम करै छियौ त? तोरा से प्रेम नहीं करै छी? करै छियौ। कि हमरा धन दौलत से करै छी? दुनू चीज के चाही ना, धनो दौलत चाही ना। तोर कठोर केना के झरे तोरा सोचल हम करनो कि हमारे तू न केना रही, हम तो तोरा संपत्तियों से लाभ केना रही। ई न तोरा बुझिला रे कुत्ता रे, केन चली रे? हमरा धन दौलत ले संसार लाभ करनो रे तोरा से रे, केना केन भाग गेली रे? हां कटपुटा नहीं तो। ए बहुत जियलिए गरीब में, बहुत दुख काटली, आब नहीं सह सकै छियै तू। हमरो लौलसा छै, बहुत सपना देखना छियै हम। बेसी माँ करलो रे हमरा, सर दिल से माँ करलो रे तोरा से रे। हमरा खातिर हम भैया के ना, भैया के हम गलत समझे छलियै बुझली, लेकिन भैया हमरा खातिर की न लव प्रेम त एकटा नाटक छलै, नाटक। तोरा खातिर भैया के हमरा सबसे सबटा से गिरा पड़लै। एने कुत्ता रे कुत्ता, तोरा पर देखै छी हमरा पर छी घी अथी घी ना आबै छै, घी ना आबै छौ। निकाल हमरा यहाँ से, यार आज दिन हमरा सोधा गेली न गोटे ना त बुझी हमरा से पूरा खोल। जो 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 भए गेलै हमर काम बनि गेलै, भए गेलै हमर काम बनि गेलै। जो आज दिन से, आज दिन से दियली ना भाई ना, हमरा सजा का नहीं, हमरा छा काम चलबी ना त हमरा से पूरा कोन जतो। जो न तू कथि ले तोरा छा हम कुत्ता। सच्चा प्रेम केने रहियै हम। जमाना प्रेम के मतलब नहीं बुझे भैया। की की कोनो गप कह जे हड़बड़ में नहीं करना चाहिए। तोरो के धिया पुता छी, तोरो के नहीं बुझै छी भैया। देखली आदमी के नीति, देखली नीति कि नहीं देखली? एक मिनट में बदल गेलै। बदललै एक मिनट में। धिया पुता के जखनी भी कोनो भी काम बात करना चाहिए सोच समझ के अतः से कोइठना टांग रखबे, कोइठना की करबे केना करबे, ताहि दुआरे। लेकिन एकेटा गप में बदल गेलौ। कहै छली सच्चा प्यार के जे हमरा खातिर फांसी लटक जेतै, मरि जेतै, खून भए जेतै, लेकिन रहलो कतौ भए कऽ? ओ तोरा से नहीं प्यार करै छलै, संपत्ति से प्यार करै छलै। ओ संपत्तियो चाहिए, लड़कियो चाहिए। ठीक है, से बात बुझि जाइ। तू जते बियाह कर ना ओते करबो तो खुश रहबे। ले ठीक छै, जो ओकरो।